अरे बौआ जल्दी जल्दी खाना खो, जल्दी निकले का काज पर, फिर देर भइल तो हमारी खिसिए तो ना। आय हम तो जल्दी करिए, तू लेट लगा देली खाना बनबे में। की कहै बेटा, घर में कनी कनी काम त नहीं ने रहे है, अंगना घर बाहर बर्तन बज चूल्ही नी पूजा कर बाद खाना पीना बना आ टिफिन में पैक कर देलो रोटी तरकारी, दोनों भाई मिल के खा ली है, झगड़ा लड़ाई नहीं करी है। अच्छा हां। अरे बेटा रे कहलियो कि मालिक तोहर पैसा दाम बड़ देर करे छै, पैसा मांग ली है त साँझ में। अगे मैं काल्हि तो देने 500 रुपया आन के। तो काल्हि दिन रहते बुआ रे एगो दूगो तरकारी फरकारी ले लिया है आ लिपस्टिक पाउडर ले तहे में सठ गेल, बुझल ह? तू लिपस्टिक पाउडर लगा तेने लोग सब हमरा कहले तोरा दुनु भाई के कमाई पर तोर में छौल मान कले हो से कह ह? हां के कह रे? अरे कोन बेट खोके के बेटी एहन बात बोले हां? तोहर दुनु के कमाबे की तू हमर आन छी? आय दुगो बेटा हम किया जन्मली, किया जन्मली दुटा बेटा हम सुखे ना, अपने सुखे ना कि धोती सबके सुखे? धोती बेट खो के बेटा हमरा बेटा सबके भरकाइत, आय से हमरा बेटा के भरकाइत हुआ। दोसर के बात नहीं सुना के छै, हम तोहर मैं न छियो रे, हम तोहर खराब सोचबो तो कहि न कनी। चल हमने कहियो खाय पिए में कोनो चीज दिक्कत दै छियो, कमा कर के दै छी, मास में साइन दै छियो। अगर तू ऐसा ना पैसा आन के देबही ना तो होते तो मांस आन देबो 1 किलो होता है, खस्सी के मच गए होते होते आन देबो जहा कभी से खाली, लेकिन पैसा ला कभी बेटा पैसा में करो देरी नहीं कया। हो भाईजी वाला पैसा है कर मिस्त्री एक वाला सब तो ओते हो के ना सब पैसा के the दिया से काज है हमरा मम्मी के पूछ के। ठीक है हम चले जोटा जा जा जा। रे बड़का नहीं भेलाओ भोग ना ई तो भोज है एक नंबर के, काज में ओ तो देरी करत रहे रे, मालिको सब बात सुनत होती। ए ई कोई ले गे सही में। हां अकल हमरा बुझा पैसो काट, अकल पैसो काट ले तो देखत लिए नहीं ना से पैसा एक रुपया नहीं काट दी है, पैसा में कोई लापरवाही नहीं। पैसा केना काटते, मेहनत करबे तो पैसा काट लेते से। हां हमरा लिए तो भोग पहले टिफिन पकड़ ना, टिफिन पकड़ जो निकल चल भाईजी चल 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 फिर सार कहै है चले जल्दी चल ना भाई, तू तो कल यार है तक हला नहीं तो चले चल मेरा। हां जा निके निके बेटा आई है पैसा लो कहि है बुझा। हमर दुनु बेटा काज पर चल गेलै, आब हम खाना पीना बना लै छी खा लै छी। अगर हमर बेटा जे साँझ में पैसा ल के अयतै त ई कि हम मांस मुर्गा लेबै, जाके ब्यूटी पार्लर जेबै, अपन मुंह कान के एसियल फेशियल करबेबै। किया कि अगर नहीं एसियल फेशियल करबेबै त हम बूढ़ जका लगबै। नहीं नहीं हमारा छट छट छोरी जका करे के। हां आ तब कोई जब बज धोची सबके बैठ के दूरा पर में तब गरियेबै से बेटे देखै छी कोन धोची हमरा ला बजै अबै। ठंडी के मौसम में जरना काठी के बड़ा दिकदारी, तै कहले जाइ छै दूगो जरना ली आबे लागी, किया त साँझ के कल भनसा जे कैलक चूल्ही तर बैठ के हाथो गोर सेकलक आ खानो बनि गेल। आ ई गैस पर खाना बनेलक त ठंडा लगैत रहे हे बड़ा। इस दुनिया में ये चुनालाल आइए बौआ, आई रोज रोज लंच लेके कतऽ जाइ छी टिफिन लेके? ये चाची ये देहाली खटेला जाइ छी हम दुनू भाई। हां अहाँ देहारी खटेला जाइ छियै? अहाँ के की बुझाइया ये रोज के रोज 500 रुपया दुनू भाई छोड़बै छियै आ my के दै छियै। गेदा गेदा ये अहाँ सब पढ़े लिखे वाला हो का काम करे वाला छै जे काम कर जाइ छियै? अहाँ के बाबू त कमेबे करैया कते नीक, त अहाँ किया जाइ छी काम करेला? चुप, हमर my को चकाबे नै कलैया जादे हमरा आबै छी सिखबै ला। आ गेदा अहाँ बात कलैया ये कोनो हम फिल्म में नहीं जाइ छियै कतौ काज करै ला, पंछैया छोला के आनै छियै अपना my के दै छियै। हमर my छाहल माउन लोल लिपस्टिक एशियल फेशियल करबैत रहै, नहीं विश्वास होया त जाके पूछो सकै छी। गेदा गेदा आइया अहाँ के my नै कुछो कहै, पढ़े लिखे ला नै कहैया, किया काम करे ला कहैया? किया कहते ये काम करे ला हमरा सबके कहे आ कोई बौआ नहीं ते रोज के रोज जो के देहाली खट के या आ 500 रुपया ल के एबे तो हम एशियल फेशियल कर लेब। गेदा गेदा ये अहाँ के my केहन है ये? दूर जाओ, हम सब त बेटा के ट्यूशन धरै नै छियै, 1200 के महीना दै छै एगो बेटा के ट्यूशन बना लेबै बेटा के। पढ़ा के की करतै, पढ़तै त वीडियो बने है, क्लस्टर बनै छै। बाप के यलुआ बनते केहन केहन बाबू भैया के बेटा सब पढ़ लिख के देखै छै भैंस चरबै छै, भैंस चलबै छै, आय केहन केहन पे बीए पास में बकरी चला रहल छै। अहाँ आबै छी अपना बेटा के पढ़बै त यहाँ बकरी ना चरायब सब दिन। देखी त ई चौरा पटियाली केहन है, गेदा गेदा लोक धिया पुता के पढ़ेलक लिखेलक निमन शिक्षा देलक आ से बेटा सबके दै है काम करे आबेला। कैसन है चौरा पटियाली, हम जा छियै कहेला ओकरा घरे। हेलो हेलो हाय, अहाँ केहन भऽ गेलियै? सोना चानी दुकान वाला केहन छी अहाँ ओना के कहली अहाँ के कान में के गड़ के हमरा जल्दी से दऽ दू से अहाँ अखन तक देली नहीं पठौली नहीं आय 16,000 रुपया में दियो अहाँ के 32,000 के टॉप है। अरे 32,000 के टॉप है तो 16,000 देने छी ना 16,000 अहाँ के दऽ देब कोन हम गांव छोड़ के भागल जाइ छी आय मोबाइल पे रिंग फिरिंग मत बतियाइए आ पैसा भेजिए अकाउंट में तब टॉप लेके आएंगे। ज्यादा ताव नहीं देखाओ ज्यादा ताव नहीं आय 16,000 फेंक के कम ना कलक हम चल आएब बेसी बुझै छी अहाँ कोनो हमरा पैसा नहीं। अरे दू दू गो बेटा कमाई है हमर आय 500 रुपया छाप के दुनू आबै है अब बात करे हा के राखू अब पैसा देब तो ये कान में कर लेब पचर खसो कहत ये दूर जाओ एहन शौक में तो आग लगा लेती अहाँ इतना गो गो बेटा से कमबा का सोना चांदी पेरे छियै आ तो अहाँ के करेज किया फाटि रहल या दूर हमरा किया करेज फाटल दुनिया भर के लोग थू थू कइले अहाँ के जे केहन हो गेलै चौरा पटाली अभी ढोरी के लाभियो नहीं छुटलै बेटा सबके कमाए ला भेजे है दैया के दैया के दैया के दैया के हमरा सिखबै ले या के सिखबै ले या ये नीक बात कहै छै बेटा के पढ़ाबै लिखबै त न नीक रहत आ एक चुपचाप से रहू। कमाबै खटबै त ओहने न हो जायत से बेटा कमाए हमर तो शौक करतै के सोना चानी पेरतै के दू दू गो बेटा हम किया जन्मौने छियै दोसर के सुख दुआरे कि अपना सुख दुआरे हमरा कमा के दे तोरा कमा के दे त आय हमरा त सिप्लाई वाली बनला नहीं या कह दे छियो हम त मरब बाहर दे के भगा ये देबो। नीक बात कहै छी त अहाँ के बेजाय लगैया आ ये देखियौ त हमर सबके बेटा ट्यूशन पढ़ै छै स्कूल जाइ छै आ हम सब कहाँ कहै छै काम धंधा करे ला तो अपन बेटा के बड़का मिनिस्टर बना ले लेकिन हमर बेटा के जे मन होते से हम करेबै। तू बीच में बजवाली के हमरा कानून सिखावला अइले हां कानून सिखवला ये कानून अहाँ नहीं जानै छियै छोट बच्चा के काम करनाइ कानून अपराध होइ छै तुरंत पकड़ के ले जात अहाँ के। ओ बाप रे बाप बड़का कानून पढ़ाई पढ़ के अइले गो दैया दैया अ भाग जाके मार बार जाके हमरा अपना सोनी जाके कानून पढ़ू ग जाओ। नीक बात कहै छी तकरा बेजाय लगै छै नीक बात। अभी पढ़तै लिखतै ने बाद में जाके बेटा से कहतै देहारी क क के लाबेला। ओहो हमर बेटा देहारी कहता है सब दिन खटते रहते तोरा सबके छाती फटत फटत दही धोची सबके ना छाती फटत कमा कमा के जलाबे हमर बेटा त देख देख के छाती फटे है कि चौरा पट्टी वाली ऐसन फैसन गौर गहना पेर है के कहत बजर कसो जड़ते दिन जेतो तोरा सबके। ले भाईजी छाल जल्दी जल्दी ईटा पहुंचाई न पहुंचाबै छी नहीं ईटा। हां जल्दी जल्दी कर ए जल्दी मसाला ला रे आया आया ये लो ये ले मिस्त्री साहब ईटा हटा हटा या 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 हां ले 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 लावा लावा जल्दी लावा पकला पकला मसाला पकला ले लाओ आय दारू हल्के टाइट में। हां हां हल्के टाइट में हल्के टाइट में हां जल्दी जल्दी लाओ जल्दी जल्दी। तोली भाई मिस्त्री साहब आइ माथो दुखा गेल तेतेक ने काज करे पले आछे पूजा माथा दुखाइ छ। ओ भाईजी रे की कहियो आइ हमरो दुखाइ छ की करबी जल्दी जल्दी कर कमा के ल देबी पंचैया तब न मैं जतो ब्यूटी पार्लर फेशियल करबाबै ले तब न नीक नीक चीज बना के अपनो सबके तो खाइ ले आइ रहतै तब ने। जल्दी जल्दी हटाओ हटाओ हटा ले आओ ले लावा लावा की कहै छ अब मैं कहलकै मन दिल लगा के काज करिए जल्दी जल्दी काम कीजिए। हां काम पैसा कोना जे छै देतै ने मिस्त्री से। ठीके जाल छै हां हां तो ओइ चावल में जेतै ब्यूटी पार्लर धोप पिपनी उखलबाबै ले ठीक छै। हां किले भाईजी छाल कमेबी तब ने खानो खेबी खस्सी के मीट आथी से त सही बात कहै छी सही बात कहै छी ताहि दुआरे न भाई कतनो माथा दुखाए चला के लुकबे नहि करै छियै काम करै छियै छियै की करबै आ नहि कमा के जेबै तऽ माय खेनाइयो पिनाइ बंद कऽ देतै देनाइ। सरकार कहती है कि बाल मजदूरी पर कंट्रोल करो बाल मजदूरी पर कंट्रोल करो आए आ माँ बाप माने तब ना 10 बरस का लड़का होता है 12 बरस के होता है उसको काम पर लगा देता है। ऊपर से हमको आदेश है कि कहीं भी बाल मजदूरी करते मिले उसको पकड़ के गिरफ्तार कर लिया जाए। यो मिस्त्री जी यो मसाला निक बने ने यो हमरा छे चलू लिया ते तो एकदम बढ़िया जो बना के दै छी आय मिस्त्री साहब का एक रत्ती नहीं ईटा हम आया आया एलो एलो इधर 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 ए लड़का ए इधर सुनो इधर आओ इधर आओ ए ए कहां भाग कहां भाग कहां ए भाग रे भाग रे भाग रे तनी बनी हमरा भाईजी का पकड़ लेलकै अब हमके भल भागिए ए लड़का ए ए कहां इधर सुनो, क्या करते हो यहाँ? क्या कर रहे हो? छल देहाली खटते हैं। मजदूरी करते हो? हाँ। कितना उम्र हो रहा है तुम्हारा? चल ओना तो हमल हुआ है 2 साल, हमला भाई जी के 12 साल। अरे छोटा, यानी बाल मजदूरी करते हो? अरे तुम्हारा उम्र है बाल मजदूरी करने का कि पढ़ने लिखने का उम्र है? कौन है ठेकेदार इसमें? कौन ठेकेदार है? कौन खटवाता है तुमको? ठेकेदार कहाँ है? वो है नहीं, वो तो मिस्त्री है। चल वो ठेकेदार है? नहीं, वो लेबर है। कौन है? कहाँ गया ठेकेदार? कहाँ है? ठेकेदार नहीं है। चल बात यह है कि हमारे ठेकेदार बड़ा डरपोक है, जखन ते पुलिस सबको देखता है ना तो गाछिए गाछिए भाग जाता है ओने। अरे चोट्टा कहीं के ठेकेदार के तो बाद में पकड़ के ले जाएंगे। अरे तुम लोग को पता नहीं है कि बाल मजदूरी करना कानूनी अपराध है? नहीं समझ में आता है? हमल मैं कहता है काम को के आओ, देहाली खट के आओ, 5-6 रुपया लेके आओगे तो हम ब्यूटी पार्लर जाएंगे, एशियल फेशियल बनाएंगे। अरे बा, यानी तुम्हारा माता पिता खटने के लिए भेजता है, पैसा कमाने के लिए इतने उम्र में? ओहो my God, तब तो तुम्हारे माँ के पास ही हमको जाना पड़ेगा, वहीं पर उसी को हिसाब किताब करेंगे। चलो गाड़ी पे बैठो। चल हमला छोड़ दिया ना, छोड़ दिया ना। अरे मारते मारते हम पीठ को फोड़ देंगे, जल्दी बैठो गाड़ी पे। अमल बाबू गाँव में नहीं है। कहाँ है? बाप कहाँ है? बीकानेर में लाता है। क्या करते है वहाँ? वो दो चल मोगी के छाते चेटिंग कर लिया है। अरे साला सारा प्रॉब्लम तुम्हारे ही घर में हो गया, लेकिन छोड़ेंगे नहीं। चलो बाल मजदूरी करता है तुम लोग, चलो गाड़ी पे बैठो, चलो अपने घर ले चलो। चलना ले भैया, चलना। पागल बेलो नहीं है तोरा। क्या गाली गलौज करता है? चुपचाप बैठो गाड़ी पे। मारते मारते हम पैंट में झाड़ा फिरा देंगे। चोट्टा कहीं के, पढ़ने लिखने के उम्र में बाल मजदूरी करता है, पढ़ेगा लिखेगा तो नहीं। ऐसा इसका गार्जियन सब बेवकूफ है, इतना ही उम्र में इसको भेज देता है मजदूरी करने के लिए। चलो घर पर। अपन बेटा सब दुआरे दाल भात तरकारी बना दिलियै, खैट के अयतै त खैतै ना, आय नहीं त कहतै मैं खाना पीना ठीक से नहीं दै है, ताहि दुआरे सबेर सकाल ओकरा के आबऽ से पहिले खाना पीना बना के हम तैयार रखै छी, ताकि एतऽ मुँह हाथ धोतै आ गरम गरम खाना हम परसि कऽ दऽ दियौ। खाली बस आबि जाओ, कते नीक वाला बात रहतै। यही आंगन है रे, ये आंगन पर, यही आंगन है, ये आंगन है। चल उतरो। डुबागी पुलिस, पुलिस के साथ हमर बउआ। हां ठीक है। अरे उतरो ना। आगे मैं पुलिस वाला हमला पकड़ लेल के काज करे चलिए था। पुलिस वाला से किया रे? हां हां कथि के लिए से? पूछो ना। इंस्पेक्टर साहब, तुम इस दोनों बच्चे की मां हो? हां, ई दोनों बेटा हमरा छै। इतना ही उम्र में तुम काहे बाल मजदूरी करवाती हो? बाल बाल मजदूरी? हां हां, कई की होय छै बाल मजदूरी? कितना उम्र हुआ ये दोनों का? कितना उम्र हुआ है? 10 साल। 12 साल। 12 साल। तुमको पता नहीं है कि बाल मजदूरी करना कानूनी अपराध है? चल अबल में ये कहता है जो देहाली खट के या 500 रुपया लो के या। अच्छा है, उसको क्या छुपा रहे तुम? उसको क्या छुपा रहे? बच्चा झूठ बोलेगा? हैं? बच्चा झूठ बोलेगा? सर चलो जा जा जा, चलो हमको तो दिया जेल में ले जाएंगे। और क्या ले जाएंगे? हाँ गदया गदया के नाम कथि के हल्ला चिल्लावे? हां छोड़ेंगे नहीं तुम तीनों को, तीनों को नहीं छोड़ेंगे। देखो तो इसका उम्र है अभी पढ़ने लिखने का, पढ़ने लिखने के उम्र में तू बाल मजदूरी करवाता कैसे करेगा? कानून है कि नहीं? कानून से बढ़ के तुम लोग हो, कानून के हाथ में ले लोगे? यौ दरोगा साहेब, एकरा कथि समझाबै छै? 10 दिन आके समझलिए छै। ए बच्चा सबके पढ़े लिखे वाला उम्र में अहाँ काम करबबै त की कहै छै? तू त जरै छै हमरा देख के। अच्छा लोग जगह बजने हमरा अंगना में के खोलाबे ला के जाइए मुंह उठा के जाओ रे, बस जाओ ले जाओ दरोगा साहेब, उससे क्या मुंह लगाती है? चलो चलो तीनों को तीनों जेल चलो, दरोगा बाबा चलो जेल चलो। नहीं हमरा जब के जेल दिया, हमरा जब के कोनो आती नहीं या, हमरा जब के छौक या कि पढ़ी लिखी, लेकिन हमर मैया हमरा जे काज कराबै या देहाली खटाबै या। कैसी माँ हो, थोड़ा सा भी तुमको शर्म नहीं आती है? थोड़ा सा भी नहीं आती है? डूब के मर जाना चाहिए। अरे बाल बच्चा पढ़ेगा लिखेगा, बाल बच्चा को किस लिए जन्माती हो? रुपया कमाने के लिए? कि पहले उसको पढ़ाओगे लिखाओगे, निक शिक्षा दोगे, पढ़ा लिखा के कुछ बनाओगे तब कमा के खिलाएगा ना। अभी सबका उम्र है, थोड़ा सा भी शर्म नहीं आती है। ये आप दियौ ना जवाब। साई बाहर रहैया, खट खट के पैसा भेजैया त सब तरिया तरिया के गहना आ जेवर करबै आ एशियल फेशियल करबै छै। आब दियौ ना जवाब दरोगा साहब के, कल्याण बेटा के पढ़बै छै लिखबै छै से। अरे बोलो ना क्या हो गया, साफ सुन गया। जो गलती भ गेलै, नहीं खटेबै लेकिन जेल नहीं ल जाओ। लोग सब हमरा गांव में हंसत, कहत छोरा पटी वाले केहन काम केलकै, कोन चोरी डकैती केलकै, जेल तोरा त हम पहलिए से कह देले मैगे हमरा स्कूल में नाम लिखा दे, आ जो चल कालियो स्कूल में नाम लिखाल चल तकलो कटवा के आ तू दिहाड़ी कटवावे ला हमरा दे दे चला। बेटा रे अब तोर जे कभी से करबो तोरा सरकारी में प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबो, हम लिखा देबो, लेकिन दरगोजा जी एई बेर छोड़ दिए, बस छोड़ दिए, अब नहीं करबे। पहला बार है इसीलिए हम माफ कर रहे हैं। वो तो बहने दलोगा बाबू की बताबू, जे दिन कमा के आवे चले 500 रुपया हाथ में दे चले ते दिन कुम बेटा ले बउआ ले नुनू ले निक निक चीज चा बना के हमरा खूबे चल, आ जे दिन नहीं लोग के आवे चले ते दिन बड गाल दे चला माले चल। एक नंबर ही पैसा के लोभी औरत है, हैं? पैसा के लिए बच्चा के साथ कुछ भी कर देगा, बच्चा को कहेगा जाओ मजदूरी करो। गलती भ गेले। देखो पढ़ो लिखो, पढ़ने लिखने का उम्र है, तुम अभी मासूम हो, तुम दोनों का भी हम जेल में बंद कर देते, लेकिन एक पहला बार इसीलिए तुमको माफ कर रहे हैं। पढ़ो लिखो बच्चा, देख लो सरकार एक पर एक स्कूल में सुविधा दे रहा है, साइकिल दे रहा है, स्टाइपेंड दे रहा है, खाना पीना दे रहा है, स्कूल में कॉपी किताब सब दे रहा है। पढ़ो लिखो, मन लगा के पढ़ो। ए बच्चा तुम भी आज के बाद मजदूरी करने नहीं जाओगे। भैया कितनो मैं कहतो तो अब नहीं जाएंगे दिहाड़ी कटे ला। बाल मजदूरी कानूनी अपराध है। क्या है? कानून अपराध है। हाँ, बाल मजदूरी करना कानूनी अपराध है, नहीं तो इस बार छोड़ दिए अगले बार सबको जेल में बंद कर देंगे। ठीक है? ठीक है, चल चलते हैं तो। ठीक है। और आप लोग क्या टुकुर टुकुर मुँह देख रहे हैं? देखे कैसा कैसा गार्जियन सब होता है। 10 साल 12 साल का बच्चा होता है उसको बाल मजदूरी करने के लिए भेज देता है, जबकि वो कानूनी अपराध है। अरे 10-12 साल की उम्र में बच्चे को पढ़ाना लिखाना चाहिए, निक शिक्षा निक संस्कार देना चाहिए, और उस उम्र में बच्चा को बाल मजदूरी करने के लिए भेज देता है। तो आप लोगों से यही विनती है कि जो गलती इसका गार्जियन सब किया है आप लोग नहीं कीजिएगा, अपने बच्चे को पढ़ाइए लिखिए और निक शिक्षा दीजिए।